भौजी केहन यऽ कनिया, देखै सुनैमे केहन छथिन? एते गोर नारि झलकल नहि छथिन तऽ की करतियै? बौआके पसन्द रहै ने, ताहि दुआरे कऽ लेलियै, बुझलियै? बड़ कनिया दुब्बर, एहने एहने दुब्बर एलै जे से की कहौं, गोल मरीच सनक कारी। तहन तऽ की कहौं, कहलियै कि रे बौआ, रे बच्चा, जो कनि काजू बादाम किशमिश सब ने आ। भोर साँझ ने कनिआँके दूध किशमिश खुआ खुआ कऽ एकदमसँ कोन कोन क्रीम नहि आनि कऽ हम देलहुँ जे केना कए कऽ कनिआँ गोर हेतै, बुझलियै ने? कनि लाज लागै छलै ने, अपने गोर, बेटा गोर, घरमे सब गोरे गोर, कनिआँ कनि प्रिस्याम भए गेलखिन ने। मुँह कान सब बड्ड सुन्दर, लेकिन कनि रङ्गके दब भए गेलखिन ने, ताहि दुआरे ने मोनमे बड्ड अथी लागै छलै हँ। से कोन कोन क्रीम हमर बच्चा आनि कऽ देलकै हँ। तहन आब जाए